जय मिथिला। हम टिंकू झा आइ पखरौनी गाँवमे छलहुँ हेँ आयल आओर बैसल छलहुँ हेँ तऽ पोखरिमे बचपनके याद हमरो सबके पोखरिमे केना नहाइत छलियै आओर अहूँ सब किएक तऽ आइ काल्हि सब के घरमे मोटर लगा लेने छथि तऽ जादातर कले छै, मोटरसँ नहेला आब कलोके छोड़िकऽ पोखरिमे। एहि बच्चा सबके देखलियनि हेँ, हिनका सबके की नाम भेल यौ अहाँके? विनोद मंडल। विनोद मंडल जी। हाँ। की पोखरि नहाय आयल छलियै? हाँ हाँ। की डेली अबै छियै कि कहियो काल? डेली अबै छी। किया पोखरिमे किया नहाय छियै? पोखरिमे नहाय छियै स्वास्थ्य के लिए। आ स्वास्थ्य के लिए। स्वास्थ्य के लिए? हाँ हाँ। अच्छा, ई गन्दा पानि छै। हाँ। तैयो स्वस्थ छै की? हाँ हाँ। बौआ की नाम अछि? कृष्णा कुमार। पोखरिमे नहाय छियै? हाँ। डेली? नहि, कलो पर नहाय छियै। कलो पर। पोखरिमे किया नहाय छियै? हेलै छियै, एक्सरसाइज होइ है। हेलै छियै? हाँ। तऽ ओहिसँ एक्सरसाइज होइ छै? हाँ। आओर की करै छियै? आओर किया हेलै छियै? किया हेलै छियै? कनि हेलियौ। अहाँके नाम यौ? है देखियौ उम्हर कहलियै आ ई छौड़ा सब बौआ सब देखियौ हेल रहल अछि। अहूँ सबके ताजा ताजा देखला, देखियौ पोखरिके याददाश्त ताजा भऽ गेल हैत। आ ई विनोद मंडली सेहो डुबकी लगा देलथि आ बौआ सब हेलै छथि। अरे बौआ सब रे, ज्यादा दूर नहि जो, डूबि जेबै। आँ मिथिलामे पोखरिके स्वस्थ मानल गेलैए आओर पोखरिके गङ्गाके स्वरूप मिथिलामे गाँव गाँव देखल गेलैए कि गङ्गा, किया तऽ एहिमे पंच कोनो जे यज्ञ भेल हेतै पोखरिमे तऽ पहिले पंच जलसँ एहि यज्ञके एहिमे डालल गेल हेतै, तैँ पोखरिमे काफी पाबनि त्योहार किछु होइ छै तऽ जाबे पोखरिमे नहि नहाइ छै मिथिलामे ताबे शुद्धिकरण नहि मानल जाइ छै। ई देखियौ, ए बौआ सब नहा लेलियै? हाँ, नहा लेलियै। मूड भऽ गेलै बढ़िआँ? हाँ, भऽ गेलै। आ हाँ यौ। मिथिलेमे खाली पोखरि छै की? हाँ, मिथिलेमे पोखरि छै। बौआ सब खूब हेलै छै, मजा आबै छै। की नाम छौ? शिवम कुमार राय। शिवम राय। अहाँके बौआ? कृष्ण कुमार खतबे। अहाँके यौ? अजय कुमार खतबे। अहाँके खतबे भाई? दिलखुश कुमार खतबे। वाह, तऽ अहाँ सब डेली पोखरिमे हेलै छियै? नहि, कहियो काल कहै छियै। हाँ, हेलऽ अबैया? हाँ यौ। एहिसँ की अहाँ फायदा कऽ सकै छियै हेलऽसँ? एहिसँ हम फायदा कऽ सकै छियै, हमर बॉडी स्वस्थ रहै छै। हाँ। एक्सरसाइज भऽ जाइ छै। हाँ। और बॉडी स्ट्रांग होइ छै। अच्छा अच्छा, बॉडी एक्सरसाइज। आओर देखियौ बाढ़ि अबै छै तऽ इएह बच्चा सब सेहो हेलऽके अबै छै तऽ बचऽबै सेहो छै। इएह मिथिलाके संस्कार छै। ए बौआ सब कही हाथ उठा कऽ जय मिथिला, जय मिथिला आ जय मिथिलाके पोखरि। जय मिथिला के।